नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर और हम छी स्नेहा झा। बिहार पंचायत चुनाव से संबंधित एकटा विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। और हमरा सब एखन कोइलख गांव के बसही चौक के मुसहरी टोल में छी और हिनका सबसँ हम देख रहल छी पीछा में जे इंदिरा आवास योजना के तहत जे घर सब भेटल छै से तऽ हमरा देखा रहल अइ। आओर एखन जे छै प्रधानमंत्री आवास योजनाके तहत ई हिनका ई सब लाभार्थी भेलथि है या नहि, नल जल योजनामे की लाभ भेटलनि हेँ, की छनि से हिनका सबसँ पुछबनि। आओर की नाम अइ? बटोही सदाय। बटोही सदाय। आवास योजनामे भेटलै या किछो? नहि, ओहिमे हमरा आरके किछु नहि भेटल है। नहि? हैया खाली नल टा छै एखन कोड़ा कऽ, बाँकी चालू तालू नहि भेल छै। आवास योजनामे भेटलै या घर लए पैसा? नहि, किछो नहि। नहि भेटलै? किछु नहि। आओर कोटामे राशन भेटै छै? कोटामे राशन भेटै छै। कते कते के भेटै छै चाउर गहूँम? ओ 13 किलो भेटैए हमरा। 13 किलो? कए जन छियै? एक जन पर कते के भेटै छै? एक जन पर तऽ 5 किलो छै, लेकिन एतऽ दै छै 13 किलो। हम 3 जने छी। 3 जने पर 13 किलो। तऽ ओतऽ कोनो कम कम भेटै छै या पूरा पूरा दै छै जते सरकारके तरफसँ? कमे दै छै, पूरा के नहि दै छै। पूरा नहि दै छै। तऽ ई आवास योजनामे जे नहि भेटलै पैसा तऽ मुखिया जीके कहलियै ने जाकऽ? मुखिया जीके हम आर की कहबै? मुखिया जी हमरा आरके थोड़े बात रखै छथि, किछु नहि बात रखै छथि। नहि जाइ छियनि तऽ नहि काम करै छै? नहि, काम ताम कामो करै लए हमरा आरके कहियो कहै छथि, बैठले रहै छी। एतऽ गरीब आदमीके कोइ पुछनाहार छै? कोइ नहि पुछनाहार छै। की नाम है चाची अहाँके? दुर्गी देवी। आँय? दुर्गी देवी। अच्छा, अहूँके नहि भेटलै आवास योजनामे घर लए पैसा तैसा? नहि, किछो नहि। किछो नहि भेटलैए? शौचालय भेटल है? नहि। नहि? नहि। तऽ ई ककर शौचालय छै? एतऽ लाइनसँ 4-5टा देख रहल छी। ओ लाइनसँ छै जे भोला सदाइके, महेन्द्र सदाइके, आ ओहि छोड़ाके की नाम छियै रौ? जोगिन्दर सदाइके। तऽ एके घरमे 4 जनके भेटल छै आओर अहाँ सबके नहि भेटलैए? नहि। तऽ कहलियै ने जाकऽ मुखिया जीसँ? किछु कहलियनि जाकऽ जे नहि भेटलैए तऽ केना भेटतै? किछु जाकऽ ओतऽ देलियै? मुखिया जीके कहबनि जे मुखिया जी सुनबा करै छथि जे मुखिया जीके कहबनि। हम तऽ कए बेर कहलियनि जे हमर घर किछु शौचालय बना दिअ, तऽ ओ किछु जवाबे नहि देलथि, तऽ की हुनका कहियनि हमसब से कहू? किछो लए नहि भेटलैए पैसा? राशन भेटैए जाइ छियै कोटामे? भेटैए, हँ हँ, राशन। आब तऽ राशनमे ओ कोटामे ओतऽ अंगूठा लगा कऽ भेटै छै। हँ हँ हँ, अंगूठा लगा कऽ। अंगूठा। राशन कार्ड अछि? हँ, अछि। तऽ भेटै छै ओतऽ राशन, ठीकसँ भेटै छै। की नाम अछि? हमर नाम शिवजी सदाय। की की दिक्कत अछि की नहि? दिक्कत यऽ सब चीजके दिक्कत यऽ, कोन चीजके दिक्कत नहि यऽ। गरीब आदमी छी, मरै छी, बेथे मरै छी। ई एकरा ने सरकार राशन कार्ड दैए ने किछु दैए, आ एतऽ गरीब आदमी सब बाल बच्चा भूखे मरैए आ कोइ देखनिहार नहि सुननिहार। अपन जे हइ मुखिया जी हँसैत कऽ लऽ जाइ छथि अपना तरफसँ एन्नऽसँ मुसहर दिससँ, हमरा आरके कोनो चीजके लाभे नहि देने छथि। जल नल योजनामे अहाँ सबके एहिमे एहि बस्ती अथीमे एलै या टोलमे? जल नल वाला, जल नल वाला तऽ कोनो सम्भव नहि छै। सब नहि है, सबके है घरे घरे जल नल है, से दै छै सबके। अहाँ सब दिस नहि एलैए? की की नाम है बो? हँ, हमरो घर। की नाम की अछि? भोला सदा। आइ 5 बेर अप्लाई केलहुँ राशन कार्ड के नहि। आवास योजना मे भेटलै या घर ला पैसा? एहि बेरमे नहि हमरा भेटल हन। एहि बेर नहि? इंदिरा आवास वाला मे भेटल अछि? नहि, ओनाहिए ई छै काज, सेहो खसि पड़तै, बचि गेलै। शौचालय, शौचालय वाला लए भेटल छै? हँ, भेटल छै शौचालय मे पैसा, काजक नहि। शौचालयमे पैसा नहि हमरा सबके भेटल यऽ, शौचालयमे पैसा नहि हमरा सबके भेटल। अच्छा, पहिलुका जे घर लए अथी भेटल अइ से कते भेटल अइ, कहिया भेटल अइ? आब 1200 कि 14,000 कते छलै? 2003मे छनि भेटल। हँ, पुरना छै। की की नाम अछि भैया? हमर किशन सदा नाम ये। तऽ पहिलुका जे घर लए पैसा भेटल छै से कहिया भेटल छै, कोन सालमे आ कते? ई 2002-3मे छै भेटल। अखन लगभग भऽ गेल 20-22 सालके अथीमे जा रहल ये। अखन सभटा घर टूटि रहल छै आ सभटा टूटि टूटि खसि रहल छै। एहि बीचमे केकरो किछु नहि छै भेटल। नवका पर जे ओ प्रधानमंत्री आवास योजनामे ककरो नहि भेटलै? केकरो नहि छनि भेटल ई सब। ई कते घर छी अहाँ सब मुसहर एतऽ? एतऽ करीब छी हमसभ 23 घर छी। 23 घर छियै तऽ एको जनके नहि भेटलैए नवका वला? के केकरो नहि छनि किछु भेटल अखन तक। शौचालयो वला लए ककरो नहि भेटलैए पैसा? शौचालय वाला तऽ छनि भेटल, पैसा नहि छनि भेटल, लेकिन मुखिया अपने बना कऽ छथि देने, ओ अपने तरफसँ। आ ई जे धियापुता सब छै, ई सब स्कूल जाइ छै? पढ़ाइ होइ छै एतऽ? नहि, पढ़ाइ अपना अपना माय बाप छै लिखेने इसकुलमे। कोन स्कूल जाइ छै एतऽ? ई धोबियाही इसकुल जाइ छै, मिर्चा इसकुल जाइ छै, सबके सब जगह लगेने छै अपन गार्जियन। ई जे एतऽ ई आंगनबाड़ी वाला भवन छै, तऽ एहिमे नहि होइ छै किछु? एहिमे होइ छलै, लेकिन एखन 2-4 महीनासँ नहि आबै छै। 2-4 महीनासँ नहि आबि रहल? कतहु दोसर ट्रांसफर भऽ गेलै, ताहि दुआरे नहि आबै छै। एहिसँ पहिले आब एतऽ होइ छलै, खिचड़ी तिचड़ी देल जाइ छलै, सब चीज होइ छलै? भऽ रहल छलै, खिचड़ी आओर दै छलै, आबै छलै, पढ़ाबै लिखाबै छलै। हफ्ता दिन पर छुट्टी रहै छलै रविके, ओहिके बाद एखन नहि आबै छै 2-3 महीनासँ। अच्छा, 2-3 महीनासँ बन्द छै। लोक सबके राय हमसब लेलहुँ। आब ई बसी चौकके मुसहरी टोलके आंगनबाड़ी भवन छै, तऽ हम देखायब, आंगनबाड़ी केन्द्र छै, अन्दर जाकऽ हम एकर स्थिति देखबै छी। एहिमे नहि केबाड़ लागल छै आओर अन्दरोमे एकर की हाल छै से हम देखा रहल छी अहाँ सबके। ओना कहै छथिन एतऽ ओना खिचड़ी वितरण सब होइत रहै, 2-4 महीनासँ बन्द छै, मुदा एकर हालत देख कऽ ई लागि रहल अइ जे अगर खिचड़ी वितरणो होइ छलैए तऽ कोनो बड़का गप नहि, लेकिन एकर हालत जे जाहि हालमे ई हमरा सबके नजर आबि रहल अइ से आंगनबाड़ी केन्द्रके ई हाल छै। कोइलखके बसी चौकके मुसहरी टोलके ई आंगनबाड़ी केन्द्र छी। बाहरसँ देख सकै छियै जे एतऽ केबाड़ियो नहि लागल छै आओर अन्दरोमे सएह हाल छै। ओना 2-4 महीनासँ बन्द छै कहि रहल छथिन, तऽ खिचड़ी वितरणो सब आओर एतऽ जेहो सुविधा भेटै छलै से बन्द छै 2-4 महीनासँ। आओर हम सहयोगीके कहबनि जे आसो पासमे कनि कैमरा घुमा कऽ देखेतथि जे ई गन्दगीके की हाल छै। एतऽ कचरो सब पूरा पसरल छै। ई छियै कोइलख गाँवके बसी चौकके आंगनबाड़ी केंद्र। तऽ ई पूरा अंदर बाहर के स्थिति हम देखेलहुँ हँ अहाँ सबके कोइलख गाँव के बसी चौक के मुसहरी टोल के आंगनबाड़ी केंद्र के। सहयोगी राजीव चौधरी संग स्नेहा झा, कोइलख।